नमस्ते। हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ पहिल दिनके कथा पृथ्वीक जन्म की अछि जे सुनू अहाँसभ आर जँ नीक लागै तऽ जरूर एकरा लाइक शेयर कमेंट करब। आग्रह अइ सब कोइसँ हमर चैनल पर जे कोइ नया आयल हैब तऽ जरूर सब्सक्राइब करब। तऽ सुनू अखन पृथ्वीक जन्मके कथा। जखन कि से विष्णु भगवान रहथिन पृथ्वीपर आ देखलखिन जे जलसँ पूरा पृथ्वी पूरा मतलब अथी जलमे डूबल छै, तऽ भगवान सोचलखिन जे अगर हम एहि पृथ्वीपर एतेक टाके पृथ्वीपर अकेले अगर रहब तऽ हमरा के जानत आ के पहचानत आ हम रहिकऽ की करब कहिकऽ। तऽ ओ ई सोचलखिन आ एना कऽ जे तकलखिन दायाँ दिस तऽ हुनका नाभिसँ से नाभिसँ कमल निकललनि। कमल निकललनि ताहिसँ ब्रह्माजीके उत्पन्न भेलनि आ ब्रह्माजी जे तकलखिन एम्हर साइड दायाँ साइड समुन्दर दिस तऽ ओहिसँ हुनका तीनटा मूड़ी भऽ गेलनि। तीनटा मूड़ी भेलनि तऽ ओ कहलखिन जे हमरा के जन्म देलहुँ हँ से तऽ प्रकट होउ कहि कऽ हम बुझियै तऽ जे हमरा एतऽ जन्म के देलक हँ। तऽ ओहिसँ महादेव प्रकट ओतऽ भेलखिन आ महादेव जखन प्रकट भेलखिन तऽ ब्रह्मा विष्णु महेश तीनू जखन ओहिठाम भेलखिन तब कहलखिन जे आब तऽ जखन हमरा अहाँके तीनूके जन्म एतऽ अछि तऽ आब तऽ सृष्टिके रचना करऽ पड़तै आओर सृष्टिके रचना करऽसँ पहिले पृथ्वीके स्थिर करऽ पड़तै जे जलमे डूबल छै एकरा स्थिर करऽ पड़तै। तब विष्णु भगवानके कहलखिन तऽ विष्णु भगवान मीन रूप धारण केलखिन आ मीन रूप धारण कऽ कऽ से ओ पाताल लोकमे गेलखिन। केलक तऽ पाताल लोकमे अगस्त मुनि रहै छथिन जेकि तपस्या करैत रहै छथिन। तऽ अगस्त मुनिके जाँघ तरमे सँ माटि कोरि कऽ अनै छथिन आओर जोरन पड़ैए समुद्रमे। समुद्रमे जखन जोरन पड़ैए तऽ समुद्री धरती जे होइ छै से जलामय जे रहै छै से किछु स्थिर होइ छै। जखन स्थिर होइ छै तऽ नाग देवता शेष नागसँ कहै छथिन जे हे शेषनाग, अहाँ अपना मस्तकपर पृथ्वीके भार लिअ। तऽ ओ कहलखिन नहि, हम अपना मस्तकपर एतेक बड़का भार नहि लेब, किएक तऽ पृथ्वीपर लोक जखन मनुष्य जन्म लेत तऽ पाप करत, ओहि पापक भागी हम नहि हैब। तखन भगवान कहै छथिन जे ओ पापक भागी अहाँ नहि हैब, जे मनुष्य पाप करथिन, जे जेहन कर्म करथिन तकरा तेहन फल भेटतनि। जेनाकि कोइ दिशा पेशाब करै छथिन तऽ दिशा पेशाब कऽ कऽ पाछाँ उलटि कऽ आ थूकि देबक चाही, थूकि फेक दै छथिन। थूक फेकलाके मतलब की भेलै? ओहि पापक भागी ओ स्वयं भऽ गेलखिन। तऽ अहाँ ओकर चिन्ता नहि करू। जखन से कहलखिन तऽ शेषनाग अपना मस्तकपर पृथ्वीके भार लेलखिन। जखन भार लेलखिन तखन जा कऽ से ब्रह्माजीके मुँहसँ से अहाँके मनु आओर शतरूपाके जन्म भेलनि। पाँजरसँ दक्ष प्रजापतिके जन्म भेलनि। एहि रूपे सभ ऋषि मुनि सभके जन्म भेलनि। नारद मुनि, सरस्वती, लक्ष्मी। तऽ सरस्वती ब्रह्माजी लग रहि गेलखिन, लक्ष्मीसँ अहाँके से विष्णु भगवान लेलखिन आ दुर्गा जन्म लै छथिन। तऽ दुर्गा जन्म लै छथिन तऽ हुनकर दोसर जन्म जखन दुर्गाके होइ छनि सती रूपमे होइ छथिन जखन दक्ष प्रजापतिके घरमे, तखन हुनका महादेवसँ बियाह होइ छनि। लेकिन ताहिसँ पहिले अहाँके कहब जे ई कथी कहै छै, सब सब जन्म लै छथिन तऽ मनु शतरूपाके बियाह होइ छै। मनु शतरूपाके विवाह होइ छनि तऽ हुनका तीनटा बेटी आ तीनटा बेटा जन्म लै छथिन, तऽ ओकर सबके विवाह दान होइ छै। एम्हर दक्ष प्रजापतिके 60टा बेटी जन्म लै छथिन। तऽ 60टा बेटी जन्म लै छथिन तऽ ओहिमे से एकटाके चन्द्रमासँ बियाह होइ छै आओर बहुत सब बियाह दान सब चीज होइ छै। आ एम्हर एक दुर्गा जे रहि जाइ छथिन, दुर्गाके जे जखन दोसर जन्म होइ छै तऽ दोसर जन्ममे सतीके रूपमे जे जन्म लै छथिन, तऽ सतीके रूपमे जन्म लै छथिन तऽ ओ महादेवसँ विवाह करै छथिन। तऽ इहे छलए पृथ्वीके जन्मके कथा। सुनू अहाँ सब नीक लागत तऽ जरूर कहब आओर कमेंटमे कहब जे केहन लागल अहाँके। धन्यवाद।